जेबै खाइ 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 आ बन झाड़ में बौआइत रहै छै आँय आइ टांग आइ तोड़ि देबौ हम जा हम नहि जेबै नहि जेबही आइ हम नहि लुकबा जा खतहा मारबौ कि टांग तोड़ि देबौ हम स्कूल जाइ छी तऽ माला याद जल्दी हरो दिन सरवा जे है डोका कोकरा बिछैत रहैया चौर में जाकऽ हैं बाप तऽ एको रत्ती ध्यान नहि दै है का सरवा अपना दुनिया में लागल रहैया आ बेटा कतऽ बहलल होइ है तै कनको चिंता नहीं चल रुकले रे ना जाबो ना ना जेबै ना जेबै लाला ना हम नहीं रुकबै नहीं रुकबही सरवा देख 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 ले ले। मिल गेलै से रे हे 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 सरवा के मारबै हम दादा बुआ यह कादो में चौकी देबौ हम यह कादो में दादा बुआ देख दादा के सब बो कहै कैला दादा बुआ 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 ये ये दादा के बो कहतै तू शर्मा देखियो हमरे बकिया रहल चल तू आइ आइ खिचबै हम कह देब दादा बुआ बुआ पकड़ बने चले हे चल ये आइ पकड़े में तो हम तोरा सारा तरह तू कर दो हम तऽ जेबे नहि करबै जेबे नहि करबै चल चल तू की बुझै छी आइ चल आइ मरे बाय का हर पा तोड़ देबो पकड़िए ने दबा तऽ हाल बजल की तुलबा पकड़ ले हम नहि जेबै हम नहि जेबै अब के दादा हम नहि जेबै सब तैयार भऽ के जाइ ई करबा दे घोंघा बिछेला हमरा बाड़ी में भिंडी बोरासी आ साग सब या सब रंग के आ सब काम हम दिए तोड़ तोड़ के एको गो पुतहुआ सब ध्यान नहीं दैया तोड़ के आनि के खाओ आ से नहीं खाली घर में रहते लागल बाप रे बाप सब काम हमरा देखऽ पड़ैया एहन ने देखलो हम पुतहुआ सबके बाप रे बाप किछु नहि हमरा सुना रहल यऽ। बाप रे बाप नया नया देख के नहीं चला के हमरा ने देखाई लेकिन तोरा ने दिखाई दे है हमरा के तऽ एते रोड छै तऽ हटा के नहि चला लो तखनी से सीटी मार हे! पी पी कहि रहल छ त सुनाही ने दे कान बहिर भ गेल की कलुआ गाड़ी चलबै छै रे चलबै के लूरि छौ पहिले तोरा चलबे नहि आबै तऽ गाड़ी चलबै छियै एखन हैं सरवा सब नहि चल रे सब चीज के भैया नाश कऽ देलक हन। कथी नाश भऽ गेल कथी भिंडी के नाश भऽ गेला बोरा से ए एक रत्ती भिंडी ने एकरा भिंडी एक रत्ती 100 रुपया केजी छै 100 रुपया केजी जे जाके बोला ने 20 रुपया लऽ तू लिअ जाके ने बोल छोट पकड़ के फेर अथी कऽ देबो रे की बुझै छी रे बाप कालुआ गाड़ी छै चलबै हर छै मारै छै अगर कान बहिर कान के साफ करे ला जे कहि देलियै सरिया के गाड़ी के थूर थाड़ देबो से कहि दै छियौ देखा तखन थुरि के कथी रे थुरि के देखा देखा रे तखन अथी बुझ रहल छै तू रे ला, खेल ला, मिया के पकड़ा। टोपी रे पकड़ा सरवा निकल रे जादे ही फूल देबो कथी नहीं तऽ फूल जेल में सड़ा देबो तोरा ओ तू जेल में कह दे कौन की बुझ रहे छी मर्डर तोरा कह देलियै हां हां मर्डर के दे देबे कथी मर्डर भऽ जेबै तब बुझबी तू रे। अरे कनी सब्जी गिर गेल हे। धक्का थोड़ी लगल हां तऽ धक्का गिर लिया रे हम साथे गिर लिए रे साफे करे है कर करे या देख के हमरा चलता है ये ने कान में तू जेना रे ठेक देख के ने चलबै छै अरे मुंह ने लगावा तू जा दे हमरा साथे की फुटबॉल तक फुटबॉल के तरह सीधा गुड़का देबा सीधा भाई एक सेकंड आबि सरवा सब नहीं चले खाली फुटानी जेना हम चीर गेलियै हन ई ढोलवा के बेटा छै नहीं हम उपराग देलहुँ तऽ फेर कथी ले ओ शिट इस गाड़ी को भी आज ही खराब होना था और अभी तक मैं कॉलेज नहीं पहुंची हूँ कब पहुंचूंगी मेरे साथी सब चले गए होंगे कैसे मैं कॉलेज पहुंचूंगी Excuse me, excuse me, excuse me, excuse me. जी बोले कि देखिए ना मेरा गाड़ी खराब हो गया एक्चुअली इसलिए मैं मुझे कॉलेज जाना मैं लेट हो गई हूँ ओ कॉलेज जाय के है हाँ हाँ मुझे कॉलेज जाना है हमरो कंपनी जाय के है जाइ छै कंपनी काम करे ला बोले कि प्लीज छोड़ दीजिए ना मुझे कॉलेज का लेट हो रहा है अरे अहाँ के छोड़बै तऽ हमरो लेट भऽ जेतै ओना पहचानलहुँ नहि अहाँके के भेलहुँ अपने हेलो मेरा नाम जूली अच्छा अहाँके नाम जूली हाँ हमर नाम मंगल भेल अच्छा ठीक है हम बैठे तो अच्छा ठीक है चलू बैसू बोले कि आप बहुत अच्छा आदमी है अच्छा thank आजकल कौन किसी का सुनता है you. चलिए आप बोल दिए तो बहुत अच्छा thank you thank you चलिए मुझे लेट हो रहा है जल्दी छोड़ दीजिएगा अठगोरवा के जे है उपटाबैत उपटाबैत हम थाकि गेली लेकिन अठगोरवा जे है पाछा छोड़बे नहीं करै है छोड़बे नहीं करै है का जे हो हमरा माल जाल के देह पर रोहनी चढ़ै है यौ भाई से हो साहब नहीं चढ़े दै है का यौ भाई साहब की भेलियौ की भेल हाँ बेटा के एते मोन बनल जा से लेके गाड़ी खरीद के देलियै हन हाँ। से लोग के ठोकै है बुझियो बुझियो इधर आओ इधर आओ इधर। कथी बुझू हम भाई के बाड़ी से सब्जी तोड़ के आबै छलू से तना ने ठोकर मारलक हन से मुँहे भरे गेलू आ सब्जी से गिर गेलै सब्जी यो हमर बेटा यो हाँ यौ बुझियो बुझियो एहि शर्मा के ऐं? सरवा के कहै छी तत फुटानी करिया से नहि कहै रोड पर चलबै तऽ ठोकै ला देने छै से आदमी के खून कऽ दियौ तऽ यो रास्ता पेरा छै तऽ कम से कम अहूँ के जे कात भऽ कऽ चले के ना चाही आँय कात ककरो बाप के नहि छियै जमहर ममहर हैत तऽ भतने चलि सकै छी गाड़ी वाला ने अपन सावधान से चलतै यौ है देखियौ ओ तऽ तामस गुस्सा में जे है तामस पीस में अंगना से चललै हन कऽ तमसा कऽ बुझलियै तऽ तामस चललै हन तऽ सबके हमरा पर झाड़तै यौ है हमरा हम की बिगाड़ने छलियै मुँहे पर गिरलू समझ के मुँह फुटि जेता तब की होइत आ झोलती तू हमर से तऽ बहुत बड़का बात भऽ जेतै कऽ की कहै छी कऽ की कहै छी की कहै छी सब्जीमे कते महगा छै से हमरा बेटा माल के दिअ पड़ल सब खराब भऽ गेल सब्जी अच्छा ठीक है झुनल बाबू हम समझेबै अपना बेटा के समझेबै नहि आइ दिन से करत ना तऽ नहि हम अहाँ पर केस करब तऽ फेर कथी लए उजाड़ि देब अहाँके लड़ैत रहबै छोड़ब नहि से कहि दै छी अच्छा ठीक है जाओ बुझिए हाँ से समझा बुझिए बेटा के। आइ आइ बेचारा के धक्का मारि गेलै ओ बचि गेलै तब ना अगर जब मरि जैतै तऽ लेनी के देनी पड़तै कि नहि पड़तै हूँ? ई कथी कहतै छोड़ा घरमे से नहि जाय हूँ? धाँइ धाँइ जे बेटाके मारि बैठलै बौओके मारि बैठलै आ तमसा के घरसँ निकललै हन आ तकर बाद बेचाराके धक्का मारि देलकै बुझौ तऽ हूँ? एना करतै संसान आ जाइत नहीं बेटा हाँ किया बदमाशी तू करैत रह छ किया कहैत रह छ पढ़ऽ नहि जेबै कते तू दादा के परेशान करैत रहै छ बाबू रे पढ़बे लिखबे तब ने जाके आगे बढ़बे जिंदगी में आय आ नहि पढ़बे लिखबे तऽ वएह भरि जिंदगी भैंस चरेबा दादा जे कोनो दूगो बात कहैत रह तोरे भलाई के खातिर आ से तू दादा के बकियाबैत रहै छी जहाँ से आ कहैत रहै छी कह तऽ कते बुरा लगतै हुनका नहि बुलबा हमरा खाली लेबा लेत रहतौ गे कतौ मारि देबो मारि देबो तोहूँ तऽ पढ़ऽ नहि जाइ छी ताहि दुआरे तऽ जाय तोरा खिया रे आँय तब तऽ अखन पढ़ि के ली कत निका भरि पेट खा के आ तब जाके आराम करबा हाँ बाबूजी एले हमर पोता हाँ आबि गेलै एला बौआ हाँ बुझा बुझा आँय आ हम कृष्णा लगन छलै कि हमर पोता अब याद तब याद क आँय अत लेट कतऽ भऽ जाउ रे कतऽ भऽ जाइ हौ ई देख आबि के तऽ चले हो लचता में लेट नहीं लगता है कनी तू खेले कतौ बतिया लगै छै छड़ा सबसे बतिया लगै छै का देखै छ कनिको तोरा देर भए दादा के कते चिंता भऽ जाइ छै कि हमर पोता कहाँ रहि गेल आ से तो दादा के तऽ परेशान करैत रहै छै बाबूजी चिंता केना नहि होतै जा धरि स्कूल में रहैया तब तक बुझा प्राण लटकल रहैया जे पोता कखनी आयत कखनी नहि आँय देखो बौआ मुँह कान देखो मुँह कान देखो देखो तो देखो अरे निछुआल केना हो रे निछुआल केना हो ई गाल धिया पुता होते कतौ न छड़ा गेल धिया पुता में खेल धूप में तऽ एते किया परेशान होइ छथिन रे हमरा पोता कुछो भऽ जेतै स्कूल में आग लगा देबै हम लगा देबै हम स्कूल में आग धिया पुता कतौ खेलतै धूपतै धिया पुता में लड़ाई झगड़ा होतै कतौ न छड़ाइए गेलै कतौ चोट लागि गेल ताहिमे कोन बड़का भारी बात छै अपने किया खिया रहल एकरा भरि थाली दियौ ना कोटि कोटि खियाउ इएह ना होत, इएह खियाबत हमरा से तऽ नहि होतै इएह खियाबत हम चाहै छी कि हमर पोता जे बलंट बने तऽ अपने बलंट से कुछ कुछ के खियाथु ना तऽ हमरा तऽ नहि खाइ छी नहीं ताकि बुलवा गाँव में ककरो मैं चले जाके नहीं बुलवा के, तू जा खा जा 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 खा ले ना तोरा कहै छै खुअबै लए बाबूजी ई नहि खाना खेथिन आ हम खेबै अखनी हमरा टाइम है का मान जाला ई बाकी है। सुन की खा पी कऽ हाँ। आ दलाने पर अभी है बुझली मथानी पर चलै छियौ हम भेज देबनि जाथुन ना अबै छी कनि माल जाल के पानि पी करू हम जेबे नहीं करबे बुलवा ना फेर गंदी बात नहीं फेर बदमाशी गे बुलवा पाँच दे चले देखो तो गे दैया के दैया तऽ कथी भेलै बूढ़ ठेरे तऽ कथी भऽ गेलै आँय देखै छी तोहर कते ख्याल रखै हौ कनिको कतौ खरोच अबै है तऽ तोहर दादाजी के चिंता भऽ जाइ हो कि कतऽ हमर पोता के चोट लागल कतऽ केना की लेकिन भेल हमहूँ दादा के बहुते प्यार करै छियै परेशान किया करै छै ओने जा आबि गेलियै बाबू एलो बाबू एलो बेटा हम खाना दे पूछ लै छी कहलिया खाना पीना निकालि दो खा लो ने पैर हाथ धो कऽ खाना खेबै चाहे नहि खेबै तोरे टेंशन हो हाँ तोरे टेंशन के चल निकल निकल भाग यहाँ से चल निकल जा मागे तारे की बाबू आयल है अखन जिए 10 गो रुपया मांगि लेबै बाबू छिया ना नहीं अखन नहीं जा हे बाबू बहुते तमछा अखन गोछा में एकर माइल बैठत हमरो हाँ जूली फोन की थी हाँ हाँ मैं फोन की थी बोलो बोले क्या जब से आपसे मिले हैं ना तब से पता नहीं क्या हो गया है, सो मन ही नहीं लगता है। और क्या बताएं, कहीं भी अच्छा नहीं लगता है मुझे। अरे क्या कहो जूली, वही हाल तो मेरा भी है। पता नहीं हमको भी क्या हो गया, नहीं हो गया। तुम्हारे बिना हमको मन ही नहीं लगता है। दिल तो करता है कि सिर्फ तुम्हारे साथ ही रहूं, तुम्हारे पास ही रहूं। तो आइए ना। आओ। हाँ। कहाँ पे? वहीं पे? हाँ, वहीं पे मिलते हैं दोनों आदमी और खाना पीना खाएंगे होटल में जाके। अच्छा ठीक है डार्लिंग, तुम चिंता मत करो। आ ठीक रहे है हैं आप? हाँ आ रहे हैं। ठीक है डार्लिंग। हाँ बोलिए ना। आ रहे हैं। अच्छा ठीक है, आइए। हाँ। लेकिन जल्दी आइएगा, लेट मत कीजिएगा। मैं अरे आपको जल्दी देखने ही के लिए आएंगे। बेकरार हूँ। तुम्हारे लिए हम काम भी छोड़ देंगे, सब कुछ छोड़ देंगे, लेकिन तुमसे मिलने के लिए जरूर हम आएंगे। पक्का? हाँ, हाँ। कैसन जमाना चलि एलै बाप रे, कते महंग भए गेलै तर तरकारी। बारिश जे होइ छै होइते मात्र तर तरकारी महंगा जाइ छै। बाप रे बाप, 500 रुपया लेके जाइ छलियै तऽ एक झोरा सब्जी लबै छलियै, अभी तऽ झोरो नहि भरै छी। चारा पट्टी वाली, की भेल? कला कोने छियै? कानून तऽ की करू, की करू? खाने के अलावा कुछ करो नहीं सकै छी। अरे होत की, हमर तऽ संसारे उजड़ गेल, संसारे हमर उजड़ गेल। संसार उजड़ि गेल? अरे बहिन, जे घर वाला पर भरोसा कऽ कऽ अपन माय बाप और रिश्तेदार के छोड़ के एलो, वह घर वाला हमरा साथ विश्वासघात कर रहल या। ऐसन कोन बात कनिया, की विश्वासघात करे? बताउ ना हमरा, की भेल? ओकरा पर विश्वास कऽ कऽ हम अगर बाल बच्चा के पोस रहल छी, परिवार चला रहल छी पूरा, कि हमर घर या हमर संसार या हमर या सब कुछ या, लेकिन हमर घरे वाला हमरा छोड़ कऽ दोसर लड़की के साथ बातचीत करे छै। गे मिया गे, गे मंगला बौआ तऽ ओइसन नहि रहलखिन हँ। की कहै छी, जखन कतौ से आयत तऽ हमेशा गायर बात मारत पीटत और हमरा सामने वो लड़की से बात करत। कोना कोना के ई जहर पी कऽ हम रहि रहल छी से हमही बुझै छी। आ ये कनिया, तऽ अहाँ ससुरके किया नहि कहै छियै आँ? की कही हम ससुर के, की कहिए आय अरे, की हम ओकरा कही कि हुनकर बेटा एना एना करै छै? ओ तऽ केकरो बात मानबे नहि करै छै। जहाँ तक कि घर में जखन आबै छै तखन हमरा मारब, बौआ के मारब, बाप के बात खा, केकरो बात नहि मानै छै, अपने मन के मर्जी करे। ये कनिया, अभी जे नहि कहबै बाबूजीके अहाँ तऽ बादमे कहबै, तब जब बात आगे बढ़ि जाए तऽ तब केना की करबै आँय? अभी कहबै तब ने दू गोटा ने ओकरा समझौतै बुझौतै, पर पंचायती बैठतै, ओकरा कहतै, बेटाके समझौतै आँय? नहि समझौतै आ काल्हि लड़की से बियाह शादी कऽ ले, तब की करबै अहाँ? अरे पंचायती बैठा के की करतै ये बही, की करतै? ई हाथ काटे छै तऽ अपने दर्द होइया, ई हाथ काटे छै तऽ अपने दर्द होइया। ना हम घर छोड़ के जा सकै छी, ना नैहर में कुछ कह सकै छी। अगर नैहर के लोग कुछ कहते तऽ बरसा बरते कहते कि सासुर छोड़ के आबि के नैहर में बैठ जाओ। कते दिन नैहर में रहबै हम? नहि नहि, नैहर में जाकऽ कथी होइ छै? भाय भऽ जाइ छै, उन्नी से उ ताना मारलक, उन्नी से उ ताना मारलक, उ दूगो बात कहलक, उ कहलक। जब घर वाला नहि नीमन रहै ने तऽ आदमी के लिए संसारे बंद हो जाइ छै पूरा, समझ लिअ। हाँ तऽ बात है, घुट घुट के जी रहल छी, तो घुट घुट के मरि रहल छी। अच्छा ठीक है कनिया, हम हमरा समझ में नहीं आवे हम की करू नहीं करू। मंगला बौआ जे मिलतै तऽ हम मंगला बौआ के कहबै, ये बौआ, अहाँ एना नहि करियौ, बाल बच्चा भेल, बीबी है, ओकरा छोड़ के अहाँ एना करबै तऽ इच्छा नहि निमन। ठीक, हम जाइ छी बाजार, हमरा भेंट होतै तऽ हम कहबै। देखी केहन जमाना चलि, एते सुन्दर घर वाली है आ से हम नहि कहै छलियै मंगला बौआ ऐसन है, आ तब देखी छौरी से बतियाइ के दैया के दैया कैसन छथिन आँय। बोले कि मेरे पास कैसा लग रहा है आपको? बहुत अच्छा लग रहा है, बहुत सुकून मिल रहा है। जी तो करता है कि ऐसे ही तुम्हारे बाहों में सोए रहूं। तो देरी किस बात की है? लेकिन पर क्या करूं, जब भी मैं घर जाता हूं तो बहुत टेंशन हो जाता है, दिमाग मेरा खराब हो जाता है। अरे दिमाग क्यों खराब होता है? जब हम आपसे प्यार करते हैं, आप मेरे से प्यार करते हैं, तो फिर देरी किस बात की है? अरे बाबू, आपके लेके दिमाग नहीं खराब होता है। जब मैं घर जाता हूँ ना, हाँ। तो मैं अपनी बीवी का चेहरा देखता हूँ ना, तो मेरा दिमाग खराब हो जाता है। क्योंकि मैं उसको देखना नहीं चाहता हूँ। बोले कि जब से आपसे प्यार हुआ है ना, तब से क्या बताएं, एक मिनट भी आपके बिना मुझे रहा नहीं जाता है। और आपको नहीं देखती हूँ तो बेचैन सी हो जाती हूँ। सोचती हूँ कि कब उनसे मिलूँ, कब उनसे मिलूँ। अरे डार्लिंग, वही हाल मेरा भी है। पता नहीं क्या हो गया, नहीं हो गया है। मन तो करता है, जी करता है हमेशा तुम्हारे पास रहूं, तुम्हारे बाहों में रहूं, हमेशा एक दूसरे के देखते रहूं, ऐसा मन करता है। और जी तो करता है कि तुमसे शादी कर लूं। शादी कर लूं? हाँ। तो इस बात में देरी किस बात की है? शादी कर लो ना, मैं भी तैयार हूँ शादी करने के लिए। और मैं सोचती हूँ कि अपनी जिंदगी का शुरुआत कितनी जल्दी हो। सच में? सच में। आप मेरे से शादी करने के लिए तैयार हैं? हाँ डार्लिंग, जब तुम तैयार हो तो मैं भी तैयार हूँ शादी तो करने। देरी किस बात की, जल्दी शादी कर लो ना। सच में? सच में। खो सब बकरी चोरैया आ तोरा चोरैत की होइ छौ? तोरा काटि काटि के हमरा दिअ पड़ैया। अगर तोरा हम के हजाम के बजा के तोरा दाढ़ी हम छिलवा देबो। हम तोरा हम ऐसे हम तंग छी तोरा से। आ तकर बाद तोरा हम सोल्डर से शैम्पू से नहा देबो तोरा हम। ओ दादा। हाँ, की भेलो? दादा हो, दादा हो। हाँ। एगो बात कहिया। कथी? कहलिए कि दादा हो कनी खैनी दाहक, दादा हो कनी खैनी दाहक, अपनो खा कनी हमरो दाहक, कनी खैनी दाहक, कनी खैनी। मारबौ ना बहिन के, तोर दादा छौ से तऽ हमरा से मांगिते नहि छौ आ तोहर बाबू छौ से। अले दा, हमर दादे कहलका कनी खैनी देला दा। मारबौ तऽ मार हमसे हगा हगा फड़िएबौ तोरा। एना क्या बाजै छ? किया ने बजबै रे? कनी दाग न खाइ के छौ तोरा सब आ मानै छी दादा के पता नहि छै रे। अच्छा तऽ हम हाँ। कहियो कनी कनी खा लै छियै। सरवा नहि इएह भाइ के बाप पढ़बै छौ रे, खैनी खो आ गाजा सब पी। कनी दाग न बाप हगा हगा भरेबौ तोरा। नहि देबा? नहि देबौ रे। नहि देबा? तोर दादा तऽ मानिते ए, छौ। ए, दीनालाल, दीनालाल दादा, सरवा हम बुआ, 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 सरवा हम दीनालाल दादा, सरवा बुआ, मजाकुआ छियौ रे, बुआ, बुआ, से बुआ, मजाक हम बुआ, करै छियै रे। बुआ, सरवा तोरा होइ छौ। ए, तोर दादा के जाके बुआ, कोबा तोरा बुआ, बाप बुआ, के कोबा रे। बुआ, ए, कोइ ना बचेतौ। सरवा तू तोरा से बदमाश बढ़िया छी रे। पकड़ ले। सरवा नहि तऽ नहि। बुआ, बुआ करै छै। बुआ। तोर बाप के भुआ, ए, बुआ, बुआ, तोर दादा के भुआ। बुआ, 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 बुआ। तोरा हम नहि छोड़ि देबौ रे। ए, तोरा हम छोड़ि देबौ। पकड़िए ने देबा। पकड़िए। ए, देखा, बुआ, बुआ, बुआ। रे सरवा, रे फाड़ि देबौ रे। कोइ नहि बचेतौ रे, भगा देबौ हम तोरा। सरवा नंगा कऽ देलक हन खोलि के पूरा। की संस्कार दै छै my बाप से नहि कहै आ की संस्कार दै छै कर दादा सब, तेहने खानदान छै। आइ सिल्ला के चिराबै लए हमरा यारा मशीन पर लऽ जाके छलै आ से ठेला वाला के भिनसरे कहि के एलियै आ से एखन तक ठेला वाला नहि एलै हन। आइ बुझियौ का छोड़बै कते कहाँ? लेट भऽ गेलै। यौ, अपना पोता के नहि समझाबै छियै? हैं? यौ, की भेल अहाँके? की यौ? भेल? जे छला खैनी मांगै ला हमरा से आ भेजने छलियै। बुझक हैं? बुझक यौ, हम किया भेजबै खैनी मांगै लए? आ से हमरा खैनी नहि, अहाँ खैनी वाला छियौ, अहाँ खैनी वाला छी। तऽ किया गेल छलै अहाँके दादा मांग पोता मांगै ले? हैं? से हम नहि अपना पोता के भेजने छलै अहाँ लग। आइ तो की हमरा भेल? हम की भेल? खैनी नहि देलू से हमरा धोती खोलि के नंगा कऽ देलक हन। बकरी चरबै छलू तऽ धोती खोलि देलक? हँ, देखै नहि छै, सौंसे गोबर तोबर लगा ए, देलक हन। हमरा घर पर यहाँ लागल रहै छी का? कथी लागल रहै छी यौ? ओहि दिन हमरा बेटा के बारे में उपराग दैत रहै छी का देली, आ आइ पोता के बारे में दै छी उपराग। इएह संस्कार दै छै पोता के, गाजा पी खैनी खो। हैं? अहाँ केहन झूठे ओकर झूठे के लगा बैठा के कहै केहन ओकर बाप छै से संस्कार नीक नहि देतै आ खराब देतै। अइ अहाँ के संस्कार नहीं है ठीक। आ बेटा के की संस्कार यौ? बेला किया? कहीं के निर्लज्ज बेला कहीं जादा के। अहाँके ई छी। हमरा घर पर लागल रहै है। सीधे बेटे ढोल सरकार देब, छोड़ब नहि हाथे। अहूँ के सरकार देब ढौ, हम सरकार अहाँके देब ढौ। छोड़ब यौ, गलती केलक पोता आ हमरा सबके भाई ओहिसँ बेर पहिले बेर अहाँ के करब। खुचका आनि दै छी अहाँ। किया एहन करैया हमरा घर से की बदमाशी? दुश्मनी है अहाँके यौ? कमरो जाइ छी, अहाँके पोता हमरा भाई के धोती घीच देलक आ भाई मारलक गोला लोक। अथी छियै यौ? ऐ हमर पोता गलती कऽ नहि सकै है। अहाँ केना ओकरा बुझै छियै? संस्कार देने छियै, संस्कार सिखेने छियै। बाप कलुआ संस्कार देने छियै, अहाँके संस्कारे ने आ पोता के संस्कार दै छियै यौ। कल खड़ा यौ। ऐ कथी के संस्कार खड़ा कथी? अहाँके बेटो ने गुदा नहि या एको रत्ती हाथ से। यौ, अहाँके बेटा ने गुदा नहि हमरा है। ने किया गुदा नहि है? छै? ते दुआरे हमरा पुतहु बेटे- मारि के बेटा हम तऽ घर बेटा के अंगना। संस्कारी छी। आँय? आ हमर पुतहु तऽ जे भगवान नहि छै बाप हमर। के अल्हुआ करै छी संस्कार या क्या झक बाप के अल्हुआ करै है। के अल्हुआ करै है। तोहर के करनी धानी कुछो नहीं है, कोठी तर बिछौना बुझक का बेर बेर या का हमरा उपराग दै है का। हम आदमी नहीं, हमर खानदान खराब, हमर बेटा खराब, पोता खराब। है मेरे सांसों में मेरे पिया, मैंने पिया को वचन है दिया, जन्म जन्म तक साथ रहेंगे, दुख चाहे सुख हो मिल के सहेंगे, है मेरे सांसों में मेरे पिया। हे भगवान, कते बड़का गलती हम करे छलियै कि अपन घरवला पर हम शक करे छलियै। अरे बातचीत करे छलै तऽ भऽ सकै है काम काज करे, ओहिमे से कोइ होतै दोस्त महीम, हुनको सबसँ बातचीत करे छलै, आ ताहिके हम गलत बुझि जाइ छलियै। कतहुसँ अबै छलखिन तऽ हमरा बातचीत कहै छलखिन हँ, इएह दुआरे ने कि हमरामे काम काजसँ लेट होइ छलै ताहि दुआरे, आओर ओहो बातके हम गलत मतलब निकालि देलियै। भऽ सकै हँ एहि सबमे कहीं ने कहीं गलती हमरे छै, ताहि दुआरे आइ नीकसँ तैयार भऽ जाइ छी आ काम पर से एथिन तऽ आइ हुनका हम मना लेबै। आब ज्यादा दिन नाराज नहि रह देबै अपनासँ, कते दिन नाराजगी मना चलैत रहतै, ताहि दुआरे आइ हेतै तऽ हुनका हम मना लेबै। कहबै जे भी गलती है हमरा माफ करू, हम भी माफी मांगि लेबै, प्यार तक पकड़ि लेबै। यही मेरा घर हुआ और यही मेरा आंगन है। कैसा लग रहा है? बहुत अच्छा लग रहा है। बहुत अच्छा है ना? हाँ। इसी में हम रहते हैं। आबि गेलखिन। आज आप कितना अच्छा लग रहे हैं। तुम भी बहुत खूबसूरत लग रही हो शादी के जोड़ी में। हे भगवान, ये हम की देख रहल छी? हमर घर वाला दुल्हा के लिबास में और एक औरत दुल्हन बनल छै, ई की भऽ रहल छै? जे तू देख रहल छी ना उहे भऽ रहल छै, आ ई दिन के हमरा वर्षों से इंतजार छले, आइ उ सपना हमर पूरा भऽ गेलै और आइ से ई हमर भेलै घरवाली। अच्छा, अगर वो भेल घरवाली तो फिर हम के छी? तू भेल ही बाहर वाली। अच्छा, हम भेले बाहर वाली, आय जेकरा मांग में सिंदूर भर के लेले, मंगलसूत्र पहरा के, जेकरा साथे सास समाज के सामने शादी केली, वो भ गेले बाहर वाली, आई बाजार औरत भ गेले अहाँ के घर वाली। डार्लिंग, यही दिखाने के लिए मुझे लाए हैं, और ये आपकी घर वाली है ना, तो इसे बोल दीजिएगा मेरे परछाई से भी दूर रहेगी, नहीं तो मेरे से बुरा कोई नहीं होगा। अरे चलो रे डाली, किससे तू मुंह लगाती है? सुन, तोरा हम आइ दुआरे बर्दाश्त कर रहल छियौ कियाकि हमर अपने सिक्का खोटा निकल गेल, नहीं तो सेकेंडो ने लेक तो तोरा आइ घर से धक्का मार के बाहर निकाले में सेकेंडो नहीं। वो तो वक्त बताएगा कि कौन किसको घर से निकालता है। चलो। नाम नाम दुगो आम अनलिए, नाम नाम दुगो आम अनलिए, एगो आम देबै बाबू के आ एगो आम देबै माय के। माय, माय गे, माय गे, तू किया काने तुला छी हाला में जागे? हाँ की भेलै? हाँ देखी ना, देखी ना, दुगो आम अनलिए गाछी के बीच के, देखी ना, एगो आम तू खा लिया, ले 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 दा दा, आ एगो आम हम बाबू के देले जाइ छियै, ओहिमे से काटि के हम आ बाबू के, आ तू ओहिमे से काटि के दादो के दऽ दियै, आ तू खा लिया के। हाँ हम जाइ छी बाबू के दे। बाबू, बाबू घोल में हेतै। कहलहुँ आइ अपन दुनू गोटे के सोहाग रात छै, तऽ एहि सोहाग रात के यादगार सोहाग रात बनावे के छै। बाबू डार्लिंग, ये कौन है जो अचानक घर में घुस गया है? डार्लिंग, यही है मेरी पहली बीवी का संतान। बाबू, बाबू ये मुगी के छे? बेटा, ऐसे इहे तोहर नवकी मम्मी छो, आ तोहर देखभाल इहे करतो, आ इहे तोहर मम्मी भेलो। नहीं नहीं, हम अगला कखनो ने मम्मी कह सकै छियै। अरे जे हमरा जन्म देलक ओकरा माय कहबै कि हम अगला कहै ला जेबै माय? आय, बाबू तू ई की कह लेला, की कह लेला? हमला मैं के लाइते आई गल में, तू दो चल मगी के उठा के गल में बचा देला। लो हमला मैं के ऊपर की बीते किनको पता चला? आय। ए हरामी क्या औलाद, आज मेरा सुहाग रात है और अपने सुहाग रात को ऐसे नहीं बर्बाद होने दूंगी। निकल बाहर, निकल। हे भगवान, हम लोग मैं के घर में लाए तो बोल बाबू तो चल दिया कॉलेज के कन को चल गए की की करल छी। आय, हम लोग मैं के ऊपर की बीतते। अगर जे हमर दादा ही बात सुनते तो हमर दादा के दिल पर की बीतते, की बीते हमर दादा के दिल पर।